जी तोरा औका बौका खेले अबै हौ? बात करै छै। देखी ने कते खाली। बोलू लागी एतेक टाइम लगते। एते टाइम लगतै? तोरा खेले अबै हौ? हमरा ना खेले आबै छै। अहाँके अबैया? हाँ। ए तऽ खेलू तऽ। हम खेलियौ? हाँ, खेलू। औका बौका तीन तरौका, तब कथी होइ रे? ओकरा मालूम होतै। हाँ, तू कह दे। तोहरो ना बुझ गेले बकलोल। हे, हम भकलोल छी कि तू भकलोल? तू बकलोल छै, तोरा खेले ना आबै छौ। धरैये ना हाथ। ले। ओका बोका तीन तरौका लौआ लाठी चनुआ के नाम की? नाम की? हमर भगलुआ। तोर बुढ़वा का चनुआ के नाम भगलुआ? नाम हमरा मालूम न है। My, ये my, ए my, कहलिए वो गहूम सब सूख गेलो, बुझले? फटक बना ले आ ई जारन लेके अब अतो ना गेलो, जारन लाब ले। ठीक हो, तऽ अतो तऽ ओहे ओकरे सबसे जे है मिल पर भेजवा के पिसवा लिए, एकरा फटक बना ले। हम अबै छी खेत दिसन से की। ठीक जा। नाम है कथी कुछ? माय कहलकै ई सब खेत में गेलै, ई सब इहे पर बैठ के पहिले कथी कथी करै छै? हाँ। रे। ले कहाँ? कथी कर रहल छै तू सब? हम सब खेले छी। खेलै छी? हाँ। खेले के उम्र हो तोहर सबके रे? कहले रहियो कि जाके भोरे भोरे जारन लाबे लागी। तऽ जारन लाबे ला कहले रहली मालिक, देखले कहाँ छी से लबे। ए राम जी, किछो बोले ला चाहे हो? हाँ। मालिक ई एकरा बाते हमरा न बुझाइ छौ। आधा घंटा ऊ करे तू। तू बोल, कथी कहै छौ? तोहर दोस्त कथी कहै छौ? कहै छै माल मलकाइन नहि कहल कि की बदू। से हम काल कह के गेल रहियो ना कि मकई तकई नहीं तामा के छौ, जाके जारन के काम करिहे। कुल्हाड़ी सब रख देले छियो यहाँ पर, चारो कुल्हाड़ी बैठ के खेले छै। जारन लागी जैते। तऽ चल मालिक, देखा चलो दे। मालिक, देखा दे। चल, चल। हम सब ना देख ले छी, चल। चल चल। चलो। चलू। उठो यार, निकाल सबके, पिजाओ जाके एकदम। ए। सान उन चढ़वा के एकदम। चल चल। बोलो का। हाँ। की खबर? ठीक है। हो। ए, सुनिए। देख, हाँ, की सुनला? ई सुनलिए, गोनू झा 4 क्विंटल कहाँ न कहाँ से बौआइत रहले। ए तऽ अकलेल बकलेल जन सब है, अता बता सब उ तऽ काल मकई तमलकै। हाँ। तमलकै। काल से टाइम देलके सब मकई। घास काटे ला तऽ मकई एगो बोटा ले। आई गोनू झा कतल ल जते सबके। सबके कुल्हाड़ी ले ले है, अब सब कहाँ जतै? देखो ना, वो कुल्हाड़ी तुल्हाड़ी सब लगा निकल ली। देखो ना, देखो, सब कुल्हाड़ी। आई गोनू झा कतल है तो जंगल कटावत थी भाई, बुझाई है जंगल कटवा, मकई लबत बुझाई है। जारन सब छै जंगल में आई। गोनू बाबू, चल चली। ए, थोड़े जंगल दिसन जाइ छी। खिला छै जरना ने। हाँ, अब तऽ जाइ छी, तनिका जारन उरन के व्यवस्था कर दै छी। अब तऽ मेघ मेघौनी के अब सीजन आ गेल छै ने। ये जन सब रखले जे काल मकई तमैली। हाँ, पूरा मकई पूरा एकदम बुझले है, तऽ की कहू हम। ध्यान रखबै कनी। हाँ हाँ हाँ, ठीके छै। अहाँ सब ठीक छी? ठीक छै। हाँ हाँ, एंजॉय करू, एंजॉय करू। बड़ी गर्मी छै, भोरे भोरे काम कऽ लेले रहितै। ई दुपहरिया में जाइ छी जंगल। अरे लखना। हाँ मालिक, बोलू ना। खाना उना खा ले? हाँ, खा ले। हाँ, ठीक है, चल जारन उरन लेके आइए। रामजी के तो बोलिए ना, फुसाइत रहेगी तो साथे। की ये करा था? हकलाइते रहेगी तो। राम जी। ई सब जे देखै छै, सुन सुन, समझ ले पहिले, न तऽ काल्हे लेखा फेरू जे है सबे गाछी के काट दिए। सुखल सुखल देखै छियै, जेहन सुखल है ने ई आय, एहिमे से चुन चुन के सुखलहबे खाली कटिए। सुखल पेड़ जे न भेटतौ तऽ अपना एहिमे से टूटल उटल भी है तऽ बीछ उछ के भी तनका महीको जरना आ तनका मोटगरो जरना, बुझले? काट के इकट्ठा कर ले आ हरियर गाछी न काटे के है। होते मालिक। बुझले ना? हाँ, हाँ, सुखल का खाली सुखल। तू सब तऽ बुझ जाइ छा, हरियरे आ कुछो कुछो। राम जी। से कटबै। राम जी, बुझ गेले? हाँ, काट काट, जल्दी जल्दी काट। साले हम जे है, हाँ, तनका जे है तू एकरा टोन ले, टोन ले, एकरा टोनिया ले। दुनिया ले निघित के दुनिया ले एकरा। कथी करे ई है हेने अइले तू सब। ई हम आइल रही परसों ना, त ई तनका जरना नहीं का बीच के आ बांध देले रहिए, एकरो ले ले चलिए, बुझले? एकरो ले ले चलिए, बांध देले रहिए। ठीक है। हाँ, समेत सबके हम एहि तर तनका तनका डोल डाल के ले अबै छियो, तू सब ताले काट, बुझले? हो मालिक, आओ आओ आओ। कटी छी होती आओ। भेलौ रे? हाँ भेले मालिक। बांध ले ले। हाँ बांध ले ले। ए बहुते काट ले ले यार। एगो काम कर, हम जे हौ जरने तर रहै छियो, बुझले? एक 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 बेरी रख के दरवाजा पर आ, आ फेरू आ, त फिर दोसर ट्रिप में हम सब चल दो की होते मालिक। जा रख ले आब, जा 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 रख के आब। चल रे राम जी, जल्दी जल्दी जी, पकड़। बांध ले ले। ए राम जी त टोने काट ले ले। ठीक है, मोटकर पत्थर का सब जरना। जो जो सब सब कुशल वाले मालिक कथी तो काट ले। जो हम आई तरह जल्दी आई है। होते मालिक, खेले में लगी है। होते मालिक, होते। हे भगवान, कियाकि ई सब केहन शंका बता सब कहाँ से चलि एलै, केना कऽ कऽ कथी करे जाइ छै से नहि जान पड़ैया, जे किछो नहि करै छी, सनकहवा के लऽ एलैया गोनुआ। केना केना कऽ कऽ कथी करतै, कोन भूत भूत छलैया, केहन चाही सबटा के नाश कऽ देलक, भूतहवा सबके लऽ लेलक, शंका सबके धऽ देलक गोनुआ आनि के। हे भगवान, कहाँ केहन गुनुआ लऽ एलैया जौन सबके से शंका बता। हे भगवान, कि सब मकई सबके नाश कऽ देलक, तंबा देलक। देखू तऽ, हे बाप रे बाप, कथी कथी कऽ लेल कि गोनुआ से न जान पड़े। शंका बता भूता सबके लऽ आयल चारि चारि गो जौन के, सबटा के नाश कऽ लेलक हन। देखू तऽ, अरे बाप रे। मालकिन। की बाप कहै छा? मालकिन, ई जारन कत धऽ दू? धाधा ना हमरा माथे पर ता, एते दूरा दजबारा न देखे छा। मार देले, मार गोनुआ, मार देले गोनुआ के, मार देले रे गोनू। बाप रे बाप, गोनुआ मार देले गोनुआ रे गोनू। चल रे औरो चल जरना चल लाबी चल के, चल मालिक चल जल्दी चल जल्दी मालिक चल। कहल के आ निकला त। चल और जरना लाबी के। बड़ी काल भ गेल, अभी तक ई सब आयल नहीं जला जरना रख के कहाँ रह गेल ई सब? ए आ रहल है, आ रहल है। की रे, कहाँ लेट लगा देली? हाँ मालिक, हम तो आ गेली। ए धऽ देली नीमन से? हाँ, माई कहलक, मालकिनी कहलक मुड़िए पर धऽ देला, तऽ हम मुड़िए पर धऽ देलियै। माय के मुड़िया पर जरना धऽ देले? हाँ। हाँ, कहल कि माइक पर रख दे, तो माइके पर रख दिलिए। हे भगवान, हे भगवान, बाप रे बाप, माय तऽ मरि गेलो। चला भगली। मालिक भगलै। मालिक। चला जाइ छै मालिक। चला भग मालिक, चला भगली। मालिक चला भगली जो। मारि देलकै गे। मारि देलकै। मालिक रुको रुको ना बजर। यो मालिक रुको ना। बाप रे बाप रे यो बाप, मालिक चला भगी छी, यो मालिक। माय के तऽ मार देले होते। रुक, बाप बाप रे बाप, की भेल? कथी भेल my? ए my, मरि गेलै, मरि ए गेलै। My, my गे, मरि गेलै। My. मरि गेलै वह साफे मरि केहन राख लेला जल सब। गेलै, मरि गेलै या। सब जान राख ले मार। ए भौजाई मरि गेल हो, अबू ना। ए भौजाई मरि गेल, अबू ना। मर गेली गोनू के माय। मरि गेल। मर। मरि गेल। केहन जन सब राखि लेली आ गोनू बाबू माइये के मारि देलकै। चुप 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 कऽ दे, चुप कऽ दे, चुप कऽ दे। चुप रहू आ, चुप रहू, चुप जा। आगो काज सब नहीं हाँ गे माय आब एकर मर गेलै। लगा लगा से करियौ। गे माय उठे ना गे माय ना हमर माय ना मर सके। मर गेल, मर गेल। धीरे धरो। गे माय ठीक है, चुप चुप। माय के होने के भला के रोक सके? हाँ। अब लिखलावा छले, अब जाने सब तेहन छाल के देह पर जारन पटक देलकै। जारन पटक देलकै वो ये देह पर मर गेलै। जान सब पटक देलकै यऽ। काल्हि हम कहै छी मकई टाइम। काल मकई तमल के ओहने उ पिता के कहलकै आ बात पर धरा। देखियौ अब एकोटा बेटियो उटियो के बोलाए पड़तै सब। देखियौ। चुप रह, चुप रह। मार देले की बजर कसुआ सब हमरा माय के। चुप रहो गोनू बाबू। की पता हमरा की वज्र मूर्ख के हम ले आयल छी, की पता। आ चुप कऽ दे, चुप कऽ दे, चुप कऽ दे। सब कमा सब कमाए जाइत रहे। आय एकरा सबके जे काम हम देली, आय रोजी रोजगार देली, हम दया कैली एकरा माइयो सब मर पर। गेल। अच्छा आई माय के हमरा मार देलक। मरि गेल। जाने जान सब अकुआ बकुआ अथा बथा सब के राख लेला, माय के मार बाबू, बाबू, गोनू बाबू। अल्लाह अब की करबा? धैर्य धारण करू, धैर्य धारण। अहाँ तऽ अस्थिर ज्ञानी रहो। आदमी छी, हम एकरा बुद्धिमानी सबके नहीं छोड़बै, हम एकरा सबके नहीं छोड़बै, हम एकरा सबके धारण करू, धैर्य के धारण करू। माय के देखा के जान पहिले, माय के पहिले माय के देखियौ न, माय के देखियौ आब। पहिले माय ने माय के माय के देखू, माय के देखू। बुझाइए नरी चलते होवे ये। डॉक्टर के बोलाओ, खत्म है हम काजी जिंदा। खत्म हो गए। डॉक्टर के बोलाओ, डॉक्टर लाओ, डॉक्टर के। मर गेल है। नहि छै समाप्त। गे माय उठे ना गे माय। समाप्त नहि छै तऽ माय उठे ना गे माय, मार दे। अपने ज्ञानी आदमी छै, ज्ञानी भऽ के एना जे कनबै होतै? ज्ञानी भऽ के कनबै? नहीं कानू। चुप रहो, चुप रहो। नहीं कानू। आ कनी छी तऽ हमरो कनाइया। मास्टर साहब के कथी कहो जुगाड़ कर तू। जान के अढ़ा गेली, अपने चलि गेली, माय के देह पर पटक देलक माथे पर। छोड़ दे, छोड़ दे माय के तऽ छोड़ दे, छोड़ कहाँ गेली? माय तऽ मर गेली। झरना जे अपना सब पटक देली तो वही झरने तर में जाके मर गेली। भाग न तऽ मालिक तो बड़ी मार मार। अब मालिक हमरा तऽ डर लगे कहूँ मालिक आके मारे ना अपना सबके। जते काम करै छै सब खराबे होइ छै। सब खराब होइ छै यार। चल पहिले मालिक आवे से पूछलो पहिले कथी भाग कहै जाइ छै? छी अपना सब। राम जी देख, बुझाइ छै मलकिनी मरि गेलै। केना? राम जी ए, बोल ना जल्दी तब। आवाजे नहीं निकली छी राम जी से। मालिक गलती हो गेलै। तोरा सबके इतना दिमाग न रहो, इतना दिमाग न रहो तोरा सबके, इतना दिमाग न रहो, न रहो दिमाग तोरा सबके, न रहो दिमाग, न रहो दिमाग तोरा सबके। भाई खाना खेलियो, खाना खेलियो तोरा सबके। हम कहि के यही जन के ना रखेंगे आ यही जन के देखी माय के मार देलक। एकरा सबके हम, एकरा सबके हम देखे न चाहै छी। कहू एकरा सबके हमरा नजर से ओझल हो जाए। ए मांस कट जल्दी का उठ तो। ए जल्दी जल्दी आइए, ये दाह संस्कार करे के है, जल्दी बांस कटा चल के है। तो सर ऐसे कर जल्दी लाओ मटकुरी लाओ, अथी लाओ, एक जल्दी गति करे पड़ते। लाओ लाओ जाओ मटकुरी लाओ तो चला ला ला। आ तू से आते तैयारी हो, उठा। उठा ले ले ले। ए, लाओ हाथ। देखियौ तऽ मारि उरि के धऽ आ ई सब का क्या जुलुम कल की बड़ा जुलुम कलकै, बाप रे। केना मारि देलकै या? उठा भैया, चला ला चला हे वही बांके नदी में बुझला। बेटी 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 जाओ अपन। जाओ गोनू बाबू, ओ देखू लगे बेटा फेर वो चारू कोनो को जुलुम कर छै। जल्दी जल्दी चल। आओ जल्दी। चल चल जल्दी चल। चल चल जल्दी। ए जल्दी भाग न रे, चल। रुक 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 ए गोनुआ भाई लगे चारू फेर की भेल? बोले चारू आ जल्दी। चार हम लेके चल गेलै। कहाँ? ओनी ओनी ले गेलै। ई साला सबसे हम हम सब रामजी ठीक से तू चलबो न करत रही छे, तू गिरवाइयो देले। उठा उठा, चल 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 चल, भाग जल्दी, चल चल चल, भाग भाग जल्दी, भाग भाग भाग। ए बौआ, ई जरना लेके पहुंचा बुझला। टायरो टायरो वाला के कहले छी टायर पर आरो लेके आबै छो, घटतो न त तनका आरो जरना लेके आबै। ई देखै बेहुदा सब कहाँ भाग गेलै, हमरा जाय दहु। जा ई माई के यहीं पटक देले। हां, ये पर या एकदम देख। पाली ना चार गो केना आदमी है। ई एकरा धरू धरू, एकरा धरू। बाप रे बाप, केहन वज्र मूर्ख सब से, हे भगवान। जाय जाय। खदान में धर देले, पटक देले है। देखियौ ना, ये पानि है, देखियौ थालो है। चल चल चल। रे हल्का बुझाई हो। ए चल धार ना त हल्का बुझाई तो। हल्का बुझाई एकरा। जा बल्कि ने हेबे करबे। रे रामजी, तू मालकिनी कहाँ के छोड़ देली? गिर गिर न त गेली पछाड़िए। दूरे का धाका हो यानी गिरले अपना सब तो खूब कहो ने कहाँ गिर पर लिखे। हां रे, बुझाई हो गिर परलो। बाल ये मालिक तो फेर अब मार तो हमरा। मारबो करतै रामजी, तगारी देखो ना, देखल की फिर मारती है ये मालिक। तू हंसे जे ठीक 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 यहाँ तू गिरा देली हो। तू गिरेली हम गिरेली? तू गिरेली। तू गिरेली। तू न गिरल की? अरे वाह बुझाई, चल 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 चल। जिंदा केना हो गेली रे? रे जिंदा केना हो गेली? उहे त कहै छी। चल एने एने सुन, एने सुन। ए मार दै छी आ तब एकरा ले चल छी। एको काम त कम से कम निमन करबे से मालिक खुश रहतै। आँय हाँ, मार दै छी। एको काम तऽ बढ़िया से न कैली, इहो काम तऽ बढ़िया से कऽ लेब। चल मार के सुधार। ए मार रामजी, मार मार। चल मर गेल, मर गेल, मर गेलो, मर गेलो। चल चल ले चल ले चल। बताओ, रास्ते में जो है माय के पटक के आ ई सब जो है खाली फरकी तरकी लेके यहाँ पहुंचल है। अरे माय के तू सब रास्ते में पटक देले रही रे। आय या है, या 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 या। अरे बाप, ई केकरा सुतले है? ओ ओ नवीन बाबू तनका उखाड़ू तो एकरा। ई केकरा हम सुतले छियै। केकरा मार देलकै ये? बाप रे बाप, गोनू बाबू के माई के है रे? कहाँ से लाल हो तू? हे माय अहाँ के मालिक साहब के मारना है। मूर्ख महामूर्ख सब है वो गोनू बाबू। न कहलिए जल्दी करू ना तो पुलिसो सब आपका बाप रे मंगनी बाप। में वो बदला तो ई अब तब आज तक गाय के व्यवस्था करा हो जल्दी करा। कहाँ से अभागा सब आप हे भगवान, दू दू गो के मार। ओइ नाला में खसा कौन देल छै। नक्षत्र में? ओ नाला में खसा के ई बुढ़िया कहाँ छली, मरल छली कि जिंदा छली? मार के चले मार तोरा। ये मालिक के मार। चुप रह तू सब, बहुत देख लो हमरा नजर से तू सब ओझल हो जो। अब हम बर्दाश्त न करबो। पुलिस आए चाहे कुछ आए, हमरा एकरा एकरा सबके कहू चल जेतै, कहू एकरा सबके चल जेतै जे हमरा से मालिक- बेचाय कोनो न होतै। मालिक गलती हो गेल। एकटा बात कह दिया, हम सब चार आदमी आयल छली, हम सब चार आदमी छी कि ना? ससुरी चार आदमी, इहे चार आदमी तो साला हमरा।